बिजली, अहाँ टेंशन नहि लिअ। आब भगवानके इहे मर्जी रहै तऽ आब ओहिमे हम अहाँ कथी करि सकै छी से कहू। तऽ अहाँके दबाइ ठीक होइके लागि हम कतऽ कतऽ नहि बोएली, लेकिन आब ठीक नहि भेलै तऽ कथी करियै हम? आँय, कथी भेल कहू ने। बिजली, नहि कानू, टेंशन नहि लू। अहाँ जे कान लगबै ने तऽ हमहूँ कानऽ लागब। नहि कानू, चुप हो। बिजली, अहाँ टेंशन नहि लू, अहाँके कोनो चीजके दुख तकलीफ नहि होयत। यो भगवान तऽ अहाँके सरमन जेहन बेटा देने हब, तऽ अहाँ टेंशन कैला लै छी? नहि कानू ने, अहाँ नहि कानू ने। बिजली, चुपू ने, नहि जा कानू। माय, केना करै छै माय? देखी न बेटा, एकरा कथी नहीं कथी आब सोची आ ओहिके लागी कोनी कहै छी नहि कान तऽ बाते नहि बुझी। न कान, टेंशन न ले, हम छियौ नै पुतहुआ, हम नहीं तोरा देख देख करला। जेकरा नहीं रही तेकरा रहे छै टेंशन। बाबू, कनी तू समझबो न। समझाबी छी, कहाँ बुझी? तैयो कहि दे, नहि कान, नहि कान कहै छी। देखै छी, अहाँके बेटा कहबे केलक, तैयो केना कहनी हम छी? काम में जाइ छी माय, काम में जाइ छी। ओ ले, चिकन से जाइए। सुनो न। कथी कहली? कनी जा तऽ कथी? खेत में जा न, हम काम में जाइ छी। पुतहुआ है ने, एकर देख रेख करला एकरा। ए वो चीज तऽ ले न। बिजली, नहि कानू, हम चंपा? अबै छी खेत में से आ बताओ तऽ। अबै छी। जा। कहि दही कनिया के। बाली सब उजारि देतै। अबै छी। बताओ, हम काम में जाइ छी, बुझलियै? हाँ। माय के बढ़िया से ख्याल राखब। एगो बात ध्यान रखे रहब, हमर माय हमरा लेल भगवान छै, से अहाँ कहियो नहीं बिसरायब। हमरा माय के खरोच नहीं आबक चाही, खरोच। आये, अहाँके माय अहाँ लगे भगवान है तऽ हमरो लगे भगवान नहीं ने है। एहन बात बाजि कऽ चमेली, अहाँ हमर दिल खुश कऽ देली। सोचने नहीं छली कि एहन कलयुग में एहन हमरा जीवन साथी मिलत। घर के काम धंधा होय चाहे नहीं होय, लेकिन हमरा माई के ख्याल रखने रहब, बुझलियै? टेंशन नहीं करू ना, हम मम्मी के ध्यान रखने रहबी नहीं। यह बात, यह बात, हमर प्राण बसै छै हमरा माई में। बाहर भीतर सेहो देखबै। ठीक है, जाउ ने तऽ अहाँ। गेलै कि नहि गेलै मर्दवा? भन्ने चलि गेलै। सौतेन हमरे कपार पर बैठबे आय? हवा लगल उहे दिन मर जेती तऽ ना क्या? कते तोरा के झलियो गुम में तर करियो तोहर। आय देखी हे, हमरा ले बेसी नहीं नाटक नहीं कर, बुझली ना? आई कपार के केस नहीं पूरा नोच लेबो। आ बेटा लोग तन तन के पतियाबैत रहै छी, से हमरा पुतहु दुख दै है, तकलीफ दै है। आय वो ना जाय दिन से कहले ना, आ हमरा जे बात कहनी, हमरा जे कुछ कह देलको त गर्दन के मार दो धोथिया ही में त मोरा ना जाय है कपार पर हाथ। ओ भैया। हाँ भाई। चलि देला ड्यूटी? हाँ भाई, जाइ छी। कहलियै ग, काकीके ठीक भेलै कि नहि भेलै? कथी कहियौ भाई, दबाइ तऽ चलि रहल छै, कहाँ कोनो सुधार होइ छै। कतऽ कतऽ नहि लगेलियै। हौ भैया, हवा लागल वाला बीमारी जल्दी रिकवर नहि होइ है, टाइम लगे है। आ उ दवाई तवाई से ठीक हो वाला नहि छै। झूठे के तू सब पैसा बर्बाद करै छ। रे भाई रे, केहन बात बजै छै? खैर, तोरा बुद्धि नहि छौ ओते। रे, माय छै तऽ हम छी। माय हमर भगवान छै हमरा लेल। ओकरा लेल अगर खून बेचऽ पड़तै ने, हमर एक एक बूंद खून बेच कऽ हम दवाइ लेकिन नहि रोकबी भाई। तू नहि देखल हमर काका के? एनाहिते हवा रहे लागि गेल, ठीक भेलै। कते पैसा गेलै, कते खेत बेच देलियै, अभी तलिक चेने के देने है। कहै छियै छोड़ि दह काकी के, अभी पैसा तैसा तू सब खर्च नहि कर। जहिया भगवान छियै ठीक भेल ओते घर जाइके ने काकी चलि जेतै। हे देख डोका, अगाड़ी बेर से जबान पर एहन लपट नहीं रखिए। रे, हमर माई बैठलो है ने, हमरा घर के दूसरे रंगत है। माई के कीमत ओकरा से पूछी जेकरा माई नहीं छै, बुझली? जा जा, अब हम कथी करियै? हवा वाला बीमारी में कहियो नहि ठीक होय भैया। कौन करैत रहे एक झापट मारती अब। नहीं जगा दे कथी आ ऊ करत रहै छी हैं कत भाल कत भाल 5 मिनट हो गेल। हां, एते को पानी का पी छै, एक ढकिया के भात खाइ छी हैं। हमरा त कपार पर चढ़ गेल। कहियो मोचत मोचत गर्दन दे के मार दू। दिमाग खराब हो गेल है एकर के झेलते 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 झेलते। कथी करू? चल उठू, पियर के धो देने सब घर में हमरा नौकर बना के धो देने। अब बढ़िया जगह नहीं चलते, बढ़िया जगह चलू ना। यह मौका है, भार उतर जेते हमरा सिर पर से। मोने गिरला चढ़ियो मोर जा ओने लाबे मोर कोई उठावे ना करतो। हां बेटा, तू ला घर में ला। हां कर। हम तो ओहने गिरला छोड़ देबो अंगना में। मोर जो आ जड़ जो आ पजड़ जो। हमरा तो ई एक रति नहीं सुहाए। आ कहबो करते नहीं। हम मम्मी छले गिरल अंगना में त कहबे हमरा नहीं था, हम सुतल छलियै। गे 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 छोड़ गे गे। ये ई कोन काम कर छी गे? आय, हमरा खेत में से ई कैला तू ला जाइ छी? ये मातार बाप तो संस्कार सिखैने हम ती दोसर कोई के खेत में जो आ जे मन हो तू से तोड़ तार के आ ल के चले है। आय। आय हो, ई लऽ कऽ तू कथी करबै? खेल रहत तऽ जियान भऽ जेता। हम घर लऽ जेतौ, हमरा भनसो भात भऽ जेतै। नहीं नहीं, तोरे लागी राख देने छियो हम। कथी कहै छलियै? ती चंपा एतै आ सब उठा के ल जतै। एगो तूहे भनसा बनबी छै। हमरा घर में आदमी नहीं, सब मरि गेल है। आय, हमरो घर में भनसा बनी ना तऽ हम अपना घर के लागी रखने छियै, तऽ अइले आ उठा के ल जाइ छै। आय हो, तऽ धनिक भऽ कऽ कते मक्खी चूस बनल छै, लऽ जाइ छै कन घर भनसा भात कर लागी। ए, तू गरीब छै तऽ हम तोरा मदद करियौ ने, मदद करियौ। ई जते खेत पथारी सब लुटा दियौ, नाम पर लिख दियौ, नाम पर। हम अपन घर जमीन सब नाम पर लिख दियौ कहना। आय हो, तू मरि जहो तऽ ई सब सारा बोला जाओ। सारा पर हम नहीं ला जबै। हमरा घर में काम लगी है। है हमरा घर में जे गैस नहीं जाए है तऽ इहे ला जाइ छी तऽ भनसा बनी है। है तो बताइ के हम देखेबो। बेसी अथी बनी कथी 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 है? अथी कर के नहीं आ गए, नहीं आ गए, नहीं आ तू। तू मारबो। नहीं नहीं, तोरा मारतो नहीं। अगर बात की देखा दे, डर लगते, डर लगते, डर लगते। भाग ना हमरा खेत में से, भाग। धक्का दऽ दे ना। कैला धक्का दियो? कैला दियो धक्का? धक्का दिए। जकरा कह के रहतो ओकरा कह दिए। मार के दे दी कह। अभी जे हम खेत में नहीं दिए नहीं, पूरा उठा के ला जीते। आय, एहि दुआरे हमर बेटा कहै छलै ती जा खेत में, ओकरा खेत में से कोई कुछो ना जाती। आइए मत आइ के बोला के देख चुके धक्का ला जाई। बाप रे बाप, अते मेहनत करके हम ई रख आइयो उठा के। कहलिए सिर्फ जाते तऽ घरे लाता भनसा बन। आ ई छोरी मौगी सबके बान्हि देखैत रहै छी, दोसर के खेत में अयतौ आ काटि के लऽ जेतौ तऽ उठा के लऽ जेतौ। अपना खेत में जरा नहीं अथी कर सकी, हम दोसरे के खेत में अथी करब। उपजाबऽ में लगी अथी। वाह, तो बिजली का की है? मैं तो मैं अति रूप में गिरल है। काकी रे, काकी उठो। देखी तो अति रोड में गिरल है। उठ तो काकी, उठ उठ उठ। पूरी केना गिर जाती आता है पीछे में। हो गाम वाला काका, हो हो गाम वाला काका, देखी ना चमेली भौजी, ये चमेली भौजी कतऽ गेलै सब? ये अहाँ सबके दिमाग नाम के चीज नहीं साफ है। ये कथी भइल? कथी भेलै? अते रौद में काकी जे गिरल है अंगना में से, अहाँ आरके बढ़िया लगे देखऽ में? यो बौआ, हम कथी कहबै, एकरा परेशान भऽ गेल छी झेलते झेलते। हमरा मम्मी बैठल छलै, हम काम धंधा करै छलै घरमे, बुझलियै ने? आ बुझाइ टहलते टहलते गिर पड़लै। अहाँ घर में छियै तऽ देखभाल नहीं होया कर कि बुढ़िया के कथी भेलै से? ये बौआ, हम ओकरा कते घड़ी पकड़ने रहबै आ कते घड़ी धऽ के ओकरा रहबै? काम धंधा घर के छोड़ि दू से कहू तऽ अहाँ। तऽ तैमे तऽ भैया बड़का बड़का बात फेकैत रहे बहरा में आ घर में ई दशा हैगा। बोलो हम अपन मतार के खून बेच बेच के बोलो अथी करा देबै, इलाज करा देबै। सुत काकी ये सुत। बौआ से बात नहीं, हम ना अपना सास के बहुत माने छी, मतारो से बढ़ के माने छी, बुझली ना। एक राति बैठा दिली, अब चल गेल, तैमे हमर गलती है, धऽ दियो त। सुत काकी सुत। मम्मी धरू ते लात एन में। हाँ चोट लगले काकी, चोट लग गेल? धोइ दे काकी के, कते तन के चोट लग गेलै के। ये हम जान के कुछो ना कह दिया। लू बने तक देखभाल करबे। ठीक है, जा। वो रास्ता तक हम जाइ छली त देखलिए के। जा, बचिया लोग बात तो सुन लोग आसे।